फूल झमटगर है, ई फूल चुपट भऽ गेलै। अरे साला, भोरे हम अपन 4टा मिसाइल के छोड़ दिलिए जे चारू जो आ लूट कला चोरी क कला, अखन तक एकोटा नहीं एलै। अच्छा अबिते होते रास्ता में ताले हम बगीचा अपन देखै छी। फेकना हाँ मालिक चल एलियै। हाँ कौन है? सब में बराबर पानी दै छी ना? दै छियै कि मालिक? कोनो चीज में गड़बड़ी नहि होइ रे गाछ सबके, हैं कनि पंगवा देबही तऽ नहि हेतौ। मालिक कहले तऽ कहने छलियै ग, नहि एलै फेर कहबै। ई पकड़ावा झाड़ सबके तोरी सबके जे उखड़वा लै रे सब करि लेबै मालिक। हाँ। की मालिक हरदम चिबैत रहै छै, नहि चिबैत रहै छै। गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै मालिक। मालिक तखन ते फोन करने छलियै, मिसाइल सबके भोरे पठेने छलियै से अखन तक नहि आयल। अरे चिंता नहीं करना, हमर मिसाइल के वो एबे करते, लंबा हाथ मारा जाए के ना। से बात छै मालिक। मालिक ई मतलब कथी कहै छै, अपना सबके पबनी हो आयल आबे वाला छै होली, कुछ मतलब घरो के लागी हमरो दिसना कनी देखतियै। अरे ना, तो ताकत दो। नहि तऽ कुछ मतलब देखतियै मालिक, बाल बच्चा के होइ छै ने। अरे रंग अभी 2 रुपया के रंग किन के लिए रगाल मुँह में रगड़ दे, भऽ गेल यार कहीं। हाटी से नहि ने हेतै मालिक, कनी माछा मासु होइ छै ने ओहो सब। आजा कोई बात ना, तू हमर एते सेवा करै छै, तोरो पर हमरा ध्यान छै। ध्यान देबै मालिक। It's the motherfucking Eagle Double G. मालिक केना लगै छै एगो मिसाइल आबि रहल छै। अपन मिसाइल? हाँ यौ ओते आबि गेलो मिसाइल। हाँ। होली खान। हाँ, मालिक बढ़िए से एते लागै छै ई बेर। हमरा बड़ी खुश बुझाइ छै हमर। हाँ। वाह पुष्पा। बैठ बैठ। लंबा हाथ मारली मालिक। मालिक लगै छै बड़के हाथ मारने छै। ला ला जे जे 20 किलो ला। गनु मालिक। 100, 150, 170, 180। मर मालिक 180 है तो हम तो पुष्पा से मतलब उम्र सारी अरे नींद देने या। अरे पुष्पा तू करीब 6-7 हजार रुपया हम हाथ मार लिए या तो ई 180 रुपया तू देखबै छै, बाकी के हिसाब कतऽ है? ए मालिक जानते हमरा कि हम क्या कर आदमी छै। तो जाइ छलै गाँव के आदमी साइकिल से, तो ओकरे पर बैठ के चलि गेलियै। आब गेलियै तऽ साइकिल पर, तऽ आब आबऽ तऽ पड़तै साइकिले पर। झुकूंगा नहीं साला। 5000 के साइकिल कीन लेलियै। अरे तू 5000 के साइकिल कीन लेलियै? झुकूंगा नहीं साला, साइकिल पर जाइ छै तऽ साइकिले पर आबऽ पड़तै। साला तऽ हम सब ओते खुश भेल छलियै कि कम से कम 7000 हमर मिसाइल लूट के लेलकै। आब तू साला पुष्पा दोसर कखन मंगरेल की लेलू? हमर दोसर मिसाइल आबि गेलौ। It's the motherfucking Eagle Double G. साला कते रौद है, हम तऽ कारी भऽ गेली। मालिक के चरणों में मंगरेल का नमस्कार। नमस्कार नमस्कार हमर मंगरेल। आहा कारी भऽ गेलै रे। की करिए, गर्मी है तते। अच्छा मंगरेल, क्या गो हाथ मार ले? मालिक दूगो हाथ मारलिए, दूगो। अच्छा तो पहिल हाथ निकाल पहिले। मालिक मोर कैसे दुईगो हाथ मारलिए? पहले हाथ तो बहुत हलुक लगै छै। अरे मंगरेल, पहिल का हाथ हलुक हो, अच्छा दोसर हाथ निकाल जल्दी, उ तो भारी हेतै ना। जल्दी जल्दी ला, जल्दी ला। अरे मालिक मोगियान मोगियान गन्हाइ छै। ए मंगरेल, साला मोगियान मोगियान किला मोगिया रे। मालिक दोसर हाथ जे मार लिया तो सोझे पछाड़ी से सोझे धा लेलिए। ओह नो, सोझे मन चोरा लेलक की हमर। उएह अहाँके दे तू बेकारे दऽ देले। हाँ, मालिक तो गन्हाइ छै मोगियाने मोगियान। माल दीते तऽ खुशी होइते, ई तू कोन माल दऽ देले? मजा नहीं आयल। मंगरेल तू हका मन करे हमरा, चल भाग। आइ के बोहनिए खराब हो ठकुआ। हाँ, मालिक सोचने छलिए से तेसर मिसाइल अखन नहि आयल छै। दम धर। हाँ, दम धर। तेसर मिसाइल पर हमरा पूरा भरोसा छौ। आब रहै तेसर मिसाइल के। ई साला दुनू तऽ ठीक लगतौ। मालिक जना लागै छै ओते आबै छै। तेसर मिसाइल अपन आबि रहल हो। आया हे भगवान, एहि मिसाइल से बढ़िया बढ़िया बोहनी करबियै, हाथ आ जेबी भरल रखिए, गरम रखिए भगवान। आ बड़ी लखर लखर के आबि रहल छौ। ए फेकना रे। मोर मालिक मिसाइल कहै छलियै ग, ई कोन सार भिखमंगा जेना चलि एलै? भगा भगा जल्दी भगा जल्दी भगा। ए, भाग, भाग, कते आबै छै? ए, ए, भाग। मालिक हम दिए डेढ़ मिसाइल। क्या हाथ मार ले? मालिक गुट्टा मारली, भात गुट्टा बड़का मालिक गुट्टा। अच्छा पहिने एकटा हाथ दे जल्दी, मन व्याकुल भऽ गेल है। दै। मोर मालिक अरे? चौ चौ लेने यार। जूठा चौ चौ देखिए माल निकल ना जितना मिल हुआ। मालिक पहले हाथ ई है। चौ चौ लूट लिए रे। पहले गेलिए ने मालिक, पहले बीच में बैठ गेले दुकान, हाँ। बीच में बैठ गेले दुकान, तऽ हम अपन ई निकालि लेलिएगा, एना कऽ धऽ देलिएगा, तऽ एकटा चाउ धऽ देलकै, मारि लेलिएगा। ए, मठा हमर बेटी ने घुमा, दोसर हाथ गड्डी गल्ला। दोसर हाथ मारिए, बड़ी ताके हाथ है मालिक। मालिक उठ कर दे मालिक। हम उठे ला मालिक। कटे बीर व्यवहार करे। मालिक उठ लिएगा, दोसर हाथ देला मालिक, दोसर हाथ। अरे मालिक। Oh no, चल आप लोगों। मालिक गलिए मालिक, गलती नहीं मालिक, ठीक है गलिए। तू हमरा नौकर के मालिक? मालिक पहिल हाथ में तो चाव चाव देलीगा आ दोसर हाथ गेलिएगा मारे ला तो सार सब ततेक टेटर हाथ हमरे दऽ डालगा, आ सार सब गाल फुला उहे दऽ देलिएगा हिनका, उहे हाथ देलिए मालिक। चिंता नहीं कर, साला तीनों के तीनों मिसाइल हमर तरफ भगलवाए। उहे चोरी बेर के होली सुखने मनावे पड़तो रे। It's the motherfucking Eagle Double G.